अभी आली ना चलो भीतर ए एउटा काम गर्दा त हैन बच्चाको आमा बुवा र बुवा है का बोले बाबा या छी कथि बोले नहीं कहलु से बात कथी भेलै अहाँके? कथी भेलै से कहू, एकदम सही सही कहियौ, कथी भेलै? कहियौ ने कथी भेलै, कहिया? शुक्र के अयलियै, शुक्र दिन नहि कऽ देलकै ऑपरेशन। आ कहलकै जाइ छियै जाइ छियै तऽ कहलकै अहिया ठीक भइए जात तहिया विश्वास। कोन दिन आयल रहियै अहाँ? कहिया आयल रहियै? कहिया आयल रहियै? शुक्र के अयली एही हॉस्पिटल में, आ सेना के ऑपरेशन कऽ देलकै। आ पूछैत रहलियै बौआ एना करैया तऽ कहै छलै निमन होत, पेट में गैस बनल है तऽ निकले है तऽ ओही ने करै है, से सब कहि कहि के रखने रहलै। अहाँ सब अखन देखल जे अवस्था बहुत ही तनावपूर्ण छै एहिठामके। एहिठाम जते लोक सब जमा भेल छै अहाँ देख सकै छी जे बहुत ही तनावपूर्ण अवस्था छै। जनकपुर वार्ड नंबर 7 स्थित अहाँके केना दूना करै है तऽ कही अहाँ सब कैला घबराइ छी, ठीक भऽ जेतै से हो कहलक। आइयो भगलैया से हे डॉक्टर कहैत रहल जे कैला घबराइ छी। हम सीधा अपने सबके जोड़ऽ चाहब जे जनकपुर स्थित वार्ड नंबर 7 में जे हॉस्पिटल छै बाल हॉस्पिटल, ओहिठाम अवस्था ई छै जे वार्ड नंबर 7 के एगो बच्चा आयल रहे और हम सीधा जोड़ऽ चाहब अहाँके देख सकै छी जनकपुर बाल हॉस्पिटल छै, इएह छै हॉस्पिटल ई, जतऽ अहाँके तनावपूर्ण अवस्था छै जे बच्चाके मृत्यु भऽ चुकल छै और बिल्कुल ही तनावपूर्ण अवस्था छै। लापरवाही ने लापरवाही डॉक्टर जे है ना अपने के जब जब नहीं समझल कि कुछ हो तो बच्चा के रेफर करे के चाहिए, लेकिन नहीं मतलब सक्सेस भेला के कारण भी वो ऑपरेशन करके एहि के लेके हम सब असहमत छी। डॉक्टर के ऊपर कार्रवाई होय के चाहिए। अगर कार्रवाई नहीं होता है तो हॉस्पिटल बंद होए के चाहिए। हॉस्पिटल बंद होए के चाहिए। हॉस्पिटल जो अगर बंद नहीं होता है अभी जब शुरुआत में है ना तगारी केन रहते कहीं के शुरुआत में जब तगारी केन रहते हम बोल मेन डॉक्टर चुप चुप आइ मरलिए दोसर आदमी काल्हि मरते तो कहते ए एनाहिते तो हॉस्पिटल में एगो दूगो मरते रही तो ओकर के भोगते जे मरतै कहिया तक में आदमी हमरा साथ भेलै काल्हि दोसर साथ हो सकी नहीं। सही बात है, वो किछो नहीं होइत रहलै बच्चा के मामूली सा पानी रहलेगा, ऑपरेशन करे के ढंग नहीं रहलेगा, जब जब बच्चा एक्सपायर भ गेलै। कोन डॉक्टर? ई हॉट हॉस्पिटल है। बच्चा डॉक्टर रहलेगा अहाँ के संजय चौधरी कहलकै कि सिंह कहलकै हां, ओ देवाल तरफ के भाग गेलै। हां भाग गेलै देवाल तरफ के, कोई किछो साधनो न है, ऑपरेशन कर देलकै। कपड़ा वाले पहले देवाल तरफ के भाग गेलै। हां केला देख लिया देख लिया देख लिया दुगो मुगो खेल के देवाल तरफ होय के चाही। नहीं कथी हो से एकरा जब ये व्यवस्था नहीं रहलै त एकरा ई चीज के ई ऑपरेशन नहीं करे चाही। एकरा सब प्रथम की है कि मारे एकर क्षतिपूर्ति एकर व्यवस्था होय के चाही। हम ये कहला चाही छी पूरे न्याय होय के चाही। क्षतिपूर्ति के दूर के बात है, अगर कल दूसरा जगह होता है ये हॉस्पिटल बंद हो के चाहिए। हॉस्पिटल बंद हो के चाहिए। शुरुआती में तगारी केन रहते। एहिठाम अपने से जानकारी कराबी जे अखन जे अवस्था छै अहाँके बहुत ही अहाँके क्रिटिकल पोजीशन छै। कथी कथी भेलै से कहू तो? शुक्र के लेलियै ने कनी कनी एक मिनट, हाँ कहू। शुक्र के लेलियै ने तऽ डॉक्टर साहब के नहीं रहतथिन तऽ हुनकरा सुनके पूछली ले ली तऽ भरना केलकै तऽ कहलकै बौआ कते, हम कहलियै बौआके तऽ देखियौ ने बोखार लगै छलै महीना दिनसँ, तऽ केना तऽ एक्सरा केलकै, सब पेशाब सुन जचलकै, तऽ कहलकै बौआके से एक साइड हवा हवा गुम भऽ गेल है, से एकरा ऑपरेशन करऽ पड़तै। हम कहली सर अहाँ बुते जे नहि होइत तऽ हमरा कहू, हम बाहर लऽ जाइ छी। तऽ कहलकै अहाँके विश्वास नहि हवे से अहियन ठीक भऽ जायत, से हम अहियन ठीक, अहाँ विश्वास करू। तऽ विश्वास पर तऽ राखि लेलकै। तऽ शनिके रातिमे 10 बजे रातिमे ऑपरेशन केलकै। तैयो हम रविके पुछलियै की बात अहाँके बुझाइए सुधार, तऽ सेहो कहबा नहि कहू तऽ ऑपरेशन पर हम लऽ कऽ बच्चाके भागि जायब, तऽ नहि सुधार हवे, अहाँ चिन्ता नहि करू, बौआ निमन भऽ जायत। सोमोके काल्हि पुछलियै तऽ ओतने बात कहलकै, आइयो पुछलियै तऽ कहलकै नहि ठीक भऽ गेल, अहाँ चिन्ता नहि करू, बच्चा बहुते सुधार हवे, से अहाँ कतहु नहि लगा, चिन्ता नहि करू। कखन अहाँ सबके पता चलल जे बच्चा एक्सपायर कऽ गेलै, मतलब मृत्यु भऽ गेल बच्चाके? तऽ हम चलि गेलियै खाना लाबऽ, बेला घर हमर छलै, हम खाना लाबऽ चलि गेलियै, बुझलियै? हमर बेटा आले काम कऽ के, तऽ हमर बेटा से बौआ केना भऽ गेल से आँख ताक तरेर देलहुँ, से डॉक्टर कथी कहै छी पार करै छी कि लऽ जाइ ला बाहर, से ढोआ लऽ कऽ तू अभी, तऽ हम ढोआ लऽ कऽ आबे ला केलियै। तऽ जीप वाला संगे भाड़ा केलियै, तऽ एगो जीप वाला 14,000 रुपया मंगलकै, 25,000 रुपया एकठामन से लेलियै। कहलियै आब लऽ कऽ भागै छी, बच्चाके देखै छी जाले, अब बच्चाके देखै छी तऽ बच्चा हमर खतम, तऽ बच्चाके खतम लऽ कऽ हम कतऽ सर जी कतऽ जइयै साँझ राति। अहाँ आब कथी चाहै छी से कहू। आब हमरा कतऽ से बौआ देब, हमरा तऽ जेना करतै। नहि आब तऽ बच्चा तऽ नहि हेतै ने, नहि नहि कल्ला से नहि हेतै। सुन न, अहाँ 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 कथी अहाँके अहाँ कथी चाहै छी? हॉस्पिटल, एहन हॉस्पिटल के बारे में कथी कहऽ चाहै छी? बड़ तकलीफ, चाह बेचै छलै, खाइ छलै, हम सुन फुफो सासो हमरे लऽ कऽ रहै छलै, जतऽ जाइ छलियै ततऽ कर्जा नहि लऽ कऽ हमही दै छलियै, दबाइ उबाइ कऽ कऽ हमही लऽ कऽ भोगै छलियै कतहु। मतलब तऽ आब कथी, तऽ आब कथी होबक चाही से कहियौ ने, आब कथी कथी न्याय न्याय कथी होबक चाही, अहाँ कथी कहै? आब अहाँ सुनके जे विचार होय से करू सर। हम सब कथू नहि कहि सकै छी, अहाँ कथी चाहै छी से हम कहै छी। नि बंद होय पड़ले हॉस्पिटल। अहाँ कथी चाहै छी से कहू, कथी होय? आइ हमर बौआ खतरा भेलै ने, आ बिहान दोसर के बौआ खतरा होतै, तेसर के बौआ के खतरा कऽ देतै। डॉक्टर साहब के पते नहि है, सबके बौआ खतरा होतै तऽ बौआ कतऽ से लतै? हॉस्पिटल चलतै? ई हॉस्पिटल चलबे करतै, ढौआ लेबे करतै, लोकके बौआ खतमे भऽ जेतै, हॉस्पिटल कैला रहतै? अपने से सुनल, हॉस्पिटल कथिला रहतै? बच्चा जँ सुरक्षित नहि रहै छै तऽ एहिठाम ई हॉस्पिटल कथिला रहतै से बात सवाल उठि रहल छै। और अहाँके जानकारी कराबी, इएह हॉस्पिटल छै अहाँके जनकपुर स्थित जनकपुर बाल अस्पताल कहिके ई हॉस्पिटल छै, एहिठाम देख सकै छी अपने सब। और हमसब ग्राउंड जीरो पर अहाँके एखन हमसब छी। बंद करल जाय, बंद करल जाय, बंद कर, बंद कर। लाइव चल रहल है। बहुत परेशानी, बड़ी जुलूम कऽ देलकै तऽ। दीदी के नहीं लड़ा, दीदी के चुप ना बहिनी, गाना दो, गाना दो मीडिया में। कतऽ रिटर्न जा रहल पैसन छलै। हाँ तऽ सही करे है। अहाँ सब हॉस्पिटल आयल छल, जा रहल छी कि ना? कथी ला? गार्ड छी सर, चिन्हते हेबै अपने। कतऽ कथला जा रहल छी अपने? ओ तऽ केयर नहि करै छै ओहि हॉस्पिटल में, तऽ रहि कऽ कोन फायदा? हमरा तऽ सब आदमी कहलक जे एतऽ जे एहिमे नहि राखू, जकरा मुँह से सुनले जे बोलो डॉक्टर के पते नहीं, कोनो केयरे नहीं है, तऽ कोन फायदा करबै ने? बच्चा कथी भेल छै अहाँके? बच्चा के बोखार लगै छै। बोखार लगे है, जचौलकै तऽ कहलकै निमोनिया भऽ गेलै, भरना करू। ओतऽसँ भेज देलकै एतऽ भरनामे, एतऽ एलियै तऽ के भेज, के कोन डॉक्टर भेजलक? जामुन या डॉक्टर। डॉक्टर जामुन सिंह। जामुन सिंह जी। हाँ। कतऽ गेल छलियै अहाँ शुरूमे? हमसब अहाँके हुनकर क्लिनिकमे ओतऽ। हाँ, तऽ कथी कहलक तऽ? आँय? कथी जाँच कहलक? उच कऽ के कहलकै निमोनिया छै, एकरा अहाँके भरनामे लऽ जाउ, भरना राखऽ पड़तै। आ ओतऽ अयलाके बादमे गेटसँ बाहरे एलियै तऽ कहै छै जे बोलू गेटसँ बाहरे हमरा कहै छै एहिमे नहि राखू, एहिमे नहि राखू, कोनो केयरलेस। के कहै अहाँके बात? जनता एहिमे के जे रहैए से सब कहैए। आब तऽ हम नाम तऽ नहि जनै छियै। डॉक्टर नहि अबै छै क्लिनिक मे से कहै छै लऽ के जनता। तऽ आब बच्चाके लऽ कऽ अहाँ कतऽ जेबै? आब बच्चाके मोन खराब छै ने। बच्चाके लऽ कऽ आब जेबै मतलब कतऽ जेबै? डेरा मे लऽ जेबै, डेरामे राखि कऽ आ काल्हि काल्हिखन हम दोसर डॉक्टरसँ इलाज करेबै बढ़िआँ जगह जाकऽ। आ सर, अभी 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 बच्चा के तबियत खराब है।